बाप रे बा, एक भोरे जे निकली एक बाल्टी दूध लेकर पूरा गाँव में उठौना वाला के पहुँच पहुँच बैठ हमरा लेट भ गेल। आब जा छै तगादा में धथिया मौगी सब दूध खा लेत आ पाइ नहीं दे। 5-5 महीना 6-6 महीना के सब यहाँ पाइ बाकी आज जा छै तऽ मस्काने देली तब हमर नाम नहीं। बाप रे बा, ई मौगी सबके तनको लाज ले है जब अपने दूध खैले छियै से पाइ दिए कि नहीं। लालमुनिया छियै ये पाइ ला पाइ ला पाइ ला पाइ ला पाइ ला। My केना जे छै से अथी करै छथिन, लगै छनि कि हिनकर पाइ हम पचौनी छियै, पचा लेबनि की? उ हमरा हम कहानी नहीं जाने। 6-6 महीना के दूध के पाइ आएगा बाकी आए हे गाय या भैंसी जे खाइ है तमे सूरत देख उ पेट भरै है। आय सुनथिन ने my, हमरा दियादनी के जे बच्चा भेलै जनम लै आ वही सोरिये घर में रहे तहिये से हिनकर हम दूध लै रहल छियै आ तहिया से पैसा कए बेर दऽ देलियै। कहाँ देलियै कहाँ देलियै? 50 रुपया 25 रुपया देला से हो जाय, 50 रुपया देला से हो जाय। आय 6-6 महीना के पाइ हरा पहिने तऽ दूध नीको दै छलखिन, आब तऽ पानिये जकाँ रहै। हँ पानिये जेना रहै छै। की कहै कि दूध में नेमो धऽ कऽ खा लेली, पनीर बना कऽ खा लेली, की कहै फाट पनीर नहि। सुनथिन, जखनी हमे जे छै से चूल्हा पर चढ़ेलहुँ तखनी दूध जे छै से दू फका के फाटि गेल। ओहिमे नेमो गाँठ दै तऽ ओकर पनीर के तरकारी बना कऽ खाइ ला। कनि अहें समझाइयो, अहें समझाइयो। हम पहिला पहिला उ सब नहि। सुनू अहाँ छै ने तऽ कहै छै ने फटोन के, तऽ फटोन के कए गो रुपैआ भेल ततेक हम हे फटोन के दीदी पाइ होइ छै, दूध जे फाटि जाइ छै तकर पाइ नहि होइ छै। बाप रे बाप, हमरा सबके नैरा में नहि दै छै, पाइ नहि होइ छै, दूधे से ने फटन होलै ये, ओकर जिम्मेदारी हम नहि। तऽ फाटल दूध के अहाँके पाइ दे, लोटा में दऽ देलियै ओकर बाद दूध अहाँके फटन बनक चाहे खिस्सा बनक। सुनथिन, अगर 1 नंबर दूध ही देथिन रहे तऽ नहि फटतै रहे, जरूर छै जे छै से कुछ मिलावट देलखिन तब तऽ तोहर बाप नहि मर जाय, तोहर भाई नहि मर जाय, तोहर सात पुरखा। एना किया गाड़ी पढ़ै छथिन? देखियौ ये कनिया, देखियौ केहन छै। दूध खाय लै छै तऽ पाइए लेथिन ना। रे सब चीज के पाइ में डिफेक्ट होइ है, लेकिन दूध के पाइ एहन होइ जे पिलुआ फड़ा दे है लेकिन नहीं पचै छै, बुझलियै ने? My एना नहि गारि पारथिन आ नहि शराब देथिन, एतेक दूध वाला आबै छै भुस्सा वाला के जे हमे पाइ छै 1 ट्रक भुस्सा हमरा गिला से हमरा कहे लुकिया ये भौजी कथी ने हल्ला करै छियै ये? ये दाइ दूध खाइ छियै देखियौ ने यार, हमरा हल्ला सुन ले कहै की भऽ गेलै हमरा दियादनी के बच्चा भेलै ने तऽ ताही में हिनका से दूध उठौना लेलियै आ से देखियौ केना जे छै से गारि। हमर गाय भैंसी के दूध खा खा के 3 मोटकी मोटा गेल आ एकरा हियां पाइ तक हमरा दुनू दियादनी के बात करू। तोरो महीना पाइ मांगे 1250 रुपया एक महीना। हमर माय जानते ना, हम कनिया के जान एकरो महीना 1200 रुपया में जे छलियै तू नहि छै मनसुखिया। हाँ हम ई जीवन से एकरे टीबी के बीमारी में एकर मां 1 महीना 1-1 लीटर दूध लेलक सब्जी ला पानी नहीं देलक, छोरी मोटा के ते गेल। अरे छोरी पाइ लाग ने हम कते दे माय रहथिन त ने देता। चोकर वाला कया ए लुकिया कया पाइ देबै, भुस्सा वाला कया कया पाइ देबै, दूहे वाला कया कया पाइ देबै। आई मोटकी मरावनी सब पी लेलियै। अपना से के कमाई खाइ छै के हिनकर एगो दूध के पैसा कथी कहै छै हरदम दैत छै, हिनका अपने ने ठेकान छै। आ तब कहै सुनथिन ई बेटी धी से जे पैसा मांगे छथिन से हिनका अंगना जाथिन आ हिनका माय से मांगथिन गो। हमरा बेटिया दी ना खलके के कमाई खलके दाई हमर माय घर में नहीं है, हमर माय दिल्ली गेल है बुझलिए। हमर माय दिल्ली से एते त पैसा पंजाब गेलै त मठिया सब। आ पाइला पाइला पाइ पाइ नहीं छै कोटा छोड़ा के ले हम जाइ छी। देखियौ हम गाड़ियो सुन लेलियै एकरा। सुनू ने अपना माय के कहबै हम फोन करके पाइ मांगे दऽ ना कहिया पाइ नहीं देतौ त घर में आग लगा देबौ हुआ पर खड़ा होके से। अच्छा सुन अपन घर दऽ दी, हमर घर में आग लगवा। माय कते पैसा भेलनि हुनका? 6 महीना के 1200 रुपया महीना से जोड़ ली गे मैया के भैया 40 रुपया लीटर दूध। 4 महीना के हमर बेटा भेलै या 6 महीना कथी के जोड़े लगलियै? 2 महीना पहिले से ले से ने खुदा सोयरी में से हमरा लिया लगलै। अच्छा ई पहिले कहथिन जे 4 महीना हमरा दियादनी के बच्चा भेला भेलै आ हिनका 6 महीना के पैसा पहिले 12 12 12 12 24 24 गुना 4800 रुपया आ 2 बेर पैसा पड़लनि हिनका से त उ 2 महीना में कि नहीं 4 महीना के लाउ ना। हाय 4 महीना के हमर बेटा भेलै आ सोयरी में रहिए तहिया से हमर दीदी हमर दियादनी लेबे लगलखिन। माय जे मौगी सब कहि बेईमानियो नहीं कर लाओ पहिला जाने अहाँ के बेईमान हम नहीं जाने। 2 महीना के पैसा कहै छथिन त 2 महीना में जे दूध लगाबै छलखिन आ इएह लोटा से दूध दै छलखिन, लेकिन जे छै से दूध नीक नहि रहै, एकदम छिछोरा जगती दूध रहे। जे मोटकी दूध खा खा के चौकस हो गेलै। आइ की कहै छै जे दूध में पानी मारबो लोटा के दूध। अच्छा सुना त जेहन देलखिन तेहन अपना ला पानी फेट के देने होथिन त हिनकर बिगड़तै, हमर सबके किछो नहीं बिगड़ कियाकि पाइ दै छियै। कहलियै एतवार के दिन शनिचर के त छोड़ा के लैथिन हमर घर वाला पठेथिन त छोड़ा के आनथिन त अहाँ एतवार के पाइ लऽ एतवार के पाइ देबै त सोमवार के घर में आग लगा घर में आग लगा हम नहीं देम किया त 6 दिन फाटि गेल ये दूध। ओहिसँ बेसी लऽ लेब लेकिन कम। आब दूध 70 रुपए 80 रुपए गाय के दूध मिलाइ है। हाय हाय के हिसाब कर देब, हम अहाँ से दूध नहीं चाही। हाँ, हम आब अहाँके के देत? हम 1 पुआ देबै ने कमा, 1 किलो के देत? बाप रे, देबै नहीं के ना करै छी की जानै। जे कहियो, लेकिन ए बुढ़िया के दूध लेकिन बड नीक माठा नहीं रहै छलै, एकरा हम दूर दूर कहि देलियै ने। ई तऽ 40 अहाँ के तऽ पैसा देर पठबै, अहाँ खर्चा कऽ दै छी, दऽ दियौ। ई मौगी बड़ा नटीन छी, लेकिन चनकाइते अबै छी। फटले रहे 2 दिन, एकरा कहलियै कि जे फाटि गेलै ओते दिन आब, लेकिन दऽ देबै जोड़ि कऽ। दूध के पैसा नहि रखै छै, नहि तऽ ओ नहि लागै छै। चल दऽ देबै रे, चल।